भैया देखी जेना बुझि पड़ै छै भैंस बेच कऽ सुतल छै। ए रामचंद्र भैया एगो हम्म? के तोड़लक रे? बाप, कथी तोड़लक? आम रे, झाँटि के खा गेलै। एकटा झाँटि के खा गेलै। हँ, धो तोड़ि के की एकटा कहू। फुलबाड़ी में तू असगरे रहै छी, एकटा फुलबाड़ी में धारा देने रहै छी ओहि छौड़ी के। बाप रे, हे, जुलुम कोन करै। छोड़ी के? अस्मिता के? ओकरा देखलियो फुलसोभी साथ में। पागल छी रे? परसुए तऽ दवाइ करा के लाबलियै, घर में छै छोड़ी। वएह एलियो कहै लए, हे दवाइ करा के लाबली। आम जते खाइ छौ ने, फूलि के मुंगरा भए जाय। के आम खाइ छै? ई अस्मिता। बैठ। हे गौ बा, बुझै छी ने किछो रे? कसम के जो भैया, बाप रे, दर नहि चलि जाइ छलो। कतबो हम कहि कऽ हारि गेलियो। आ खिबै छौ के? के? अपना नहि खाइ छलो, अपना तऽ खेबे नहि करै छलो। ओ बड मना केलकै। ओहिठिना हमरो फुलबारि छै ने। तऽ हम ओहिठिनासँ सुनै छियै फूल चोभी छौ। बर्बाद कए देलकौ ओकरा। ई दसना का के उ छोड़ी रे? एगो बाबू जहिने बिगड़ल छौ उ, तहिने कुछ संघर्ष में पड़ै छै ने, तऽ निको लोग खराब भए जाइ छै। हमरा नहि देखल गेलै। मारली नहि दू चार? ए, हम तऽ कहबो केलिए तब अस्मिता के बजैये ले रहै छौ आ उ छोड़िए छौ फुलचोभी। बाबू धाँसि ने वएह बाजऽ लगै छै, तोरा बाप के की जाइ छौ, तोरा तऽ जुमबे ने करै छौ, तू तऽ वगैर चारि वगैर दिन दसना का के हटि देलियै। नहि, लेकिन हे, हमरा एहिना नहि आबै। खतम नहि भए आबै गेल। छलै छोड़ी हमरा एहिना। जर जवान ओते याम खेतै, भूत भविष्य लोग सोचि के काम करै छै। उ सब जीतो दुनिया ओहि नहि कतका देखतौ। ओहि मचान वाला फुलवारी मे हँ बनै छै। ओतऽ निठा सब मचान पर बैठ के हेते टुकला हेतौ ओहिठिना। चल तू देखिए, जो तू देखिए, कोसा कोन, बिन कोसा कोन, बम्बई कोन, मालदह कोन, सपेता कोन, कलकतिया कोन, केलवा कोन, सुपरिया कोन, चौरिया कोन, सिनुरिया कोन, अंत लगा देना छै गो बाबू। एते आम के सुरता तोरा केना गेल? बापे दादा, हमर फुलवाड़ी लगेना छै तऽ आम के नाम नहि सुरता रहतै तऽ केना हम गुजर काटब सकबै? छेबे करे कि चलि 2 गेलै। लाख 3 लाख के फुलवाड़ी बेचै छियै हम। देखी, हमरा आबऽ देलकै आ केहन के ई छोड़ी फुलचोबिए छै ने। हे, बर्बाद क्या देलको, बर्बाद क्या चल, देलको। चल, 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 चल। एकोटा दवाई। एक काम करो ने, तोरा तब चैनल के सब्सक्राइब क्या दियो। हाँ, कमेंट करब की। या ना भैया। बड़ नीक लगे। देखही तऽ कन्ना कन्ना धमहरल लै छै धिया पुता। आ एक क्षण नहि खाली रहै छै फुलबाड़ी। तखन तऽ कथी लै छै ओहिठिना? हम तऽ से पूछै छियै, आमो कहाँ पकै छै? अपना सँ नहि जेबै, ओ छौड़ी भूखले हेतै। जाइ छियै, पठाइयो देबै। आ हे देखी, तू ककर बेदरा छियै? देखी तऽ केना केना करै छै। छोट छोट गाछ छै, लपटि छपटि कऽ। हमरा तऽ मन होइत रहैए कि घरे दी तारे लऽ कऽ। करबै की, आम रहतै एबरी तऽ महग आम गलिएमे सड़ै छै, सभटा पिल्लू फड़े जाइ छै। हमर तऽ आम बढ़िआँ छै, लजा गाछी छी। ई तऽ अपन हित रहै ने, ताहि दुआरे हम कहि देलियौ ने, तऽ कोन जरूरी हमरा मिरचाइ संगे ने बड़ नीक लगे। हाँ। बाप के पैसा लगे छौ? बाप के पैसा लगे छौ? हम नहि खाइ छियै, हम नहि खाइ। बाप ये मोरलो तऽ सब कुछ भाय पर सौंप के गेला। की करै छी तू एहिठाम? आँय, तू कहली परसू खिन जते दवाई क्या के लाबलियो, इएह सब करेला। हैया देखी ना, हे देखी ना, कचर के हे देखी ना, यहाँ हे देखी ना। के हले जहने अपना बिगड़ल छी तेना तू कोन? लोगो के बिगाड़ै छी। जते खाइ छै आम तते चाकरे भेल चलि जाइ छै। देखै छी ने, तब एहन भेल चलि जाइ छै। गे, जहिना अपना बिगड़ल छी तहिना बाप के बेटी एकटा छी, तहिना तू लोगो के बिगाड़ै छी। आँय? हम नहि कहलियै, अपने एलहुँ। अपने गेलै। अपने गेलै, उ नहि खाइ छलै, जबरदस्ती अपने देलकै गेलै। खाइ लए। ई छोड़ा भाग जाके कहल के हम ओहि फुलबाड़ी में सुतल लेते ना। ई छोड़ा तऽ ई तऽ हमर दुश्मन अभी गेल रहे ने के। दुश्मन छियै। हे देखी, नून आ बुकनिया मरचाइ मे कोनो दाँत। दुश्मन जे छै तऽ कोनो गलत बात कोनो कहै छै झूठ ई? बात कहै छियै? झूठ कहै छै जकरा बात के कोनो नहि मानबै हम। तू बुझै छी, तू जे कहली से कोनो बेजा नहि कहली तऽ एकर नहि छौ। तोरा ई कहल गे, ना। तोरा जे हम परसू कहली। दबाई जब जब दबाई के लाबलियौ। ओकरा कथी लए मारै के छै? लाबलियौ? एकरा तऽ विचार चार छेबे ने करै छौ, बिगाड़ै छौ। ई ई तऽ ई एकरा तू की समझै छी? दही रख। गे, एकरा देने हे क्या लै छी या कुमकरण जकाँ बैठल छी तू? ए, मार ना। देना नहि। बाप तोहर बाप के दुलार से। चल तू अपना बाप ला, चल तू अपना बाप ला। संगवा मुँह रहै छौ की? आगि लगन छै। आइ केना? झूठ कहलियौ? अखनी खाइ कोनो छली। झूठ कहलकै जे आगि लगल छै। तोरा कथी करलियै हमरा? हमरा कथी करलियै? हमरा कहलियै तऽ नहि, हमरा गारि तोर रहै छै पड़तै। तहिना ई लोगो के असगरेमे बिगाड़ि गारि के पड़तै हमरा। ये न सुनता। असगरेमे गारि पड़तै। तोरा सब लोभ नहि करलो काहे गादी बाजार कसबा कहली कोई। या देखी, देखी। देखी, डाल देबो हम। देखै छी, देखै छी, उल्टा ए, पुल्टी ए, देखै छी। एहिमे ओकर कोन गलती छै? देखली। ए मगर कोन गलती छै? नहीं मारी। धैया धैया देबो हम तोरा, धैया देबो। बेसी ने किछो रे। बुझै नहि कहै छै कथी देखली तो अखनी की कहलियै? तोरा बाप ल ला, तोरा बाप ल। अहाँ लोभ करै छी। नहि करै छियै हम, कथी लए लाभ करबै? हम झूठ बजै छै कि अस्मिता, हम झूठ बजै काहे लेल? चल न, चल न, तू तू अपना बाप ल चल न। नहि नहि जो धैन कर दम। बाप ल, बाप ल चल, चल न। सही देलियै ने? ए काका। यौ, अहाँ बदला लेलियै। हाँ तब हम कथी? जाइ छी अपन भैया के। जो ने के पथिया तो भैया वाली गे, भैया वाली बड़ तखनी से नौटंकी गे। फुलचोभी देखली एहन एहन कते पटक चलतो लतम जुतम। हाँ आ बैठना, बैठ कऽ देखै छियै। चल न, चल न, बाप ल चल न तोरा। ए काका, इएह सब सिखबै छी? भने दहिया दसनो आबै छै, पकड़ा तऽ गेलै। कथी भेलै कहबी? तोरा ल तोहर बेटी दुलारू हेतौ। गै, कथी ला? लेकिन अपना एकटा गाछी बात नहि बताउ। छै, जावन काम गेली। ए आन काम नहि गेलै तहु एकटा तऽ अथी एकटा चढ़ैये के आमे बात छै। तोड़ि लेलकौ तऽ की भेलो से हम कोन माथा तोहर खराब छौ, तेना तोहर बेटी के माथा खराब छौ। कहे बात करै छै। की कहै छी? तोहर बेटी एतेक खाइ छौ टुकला कि हाँ तऽ आम भात खेतै तब तऽ शरीर सब धरे नहि छै। भैया ऊँच सुनै छै। ऊँच सुनै छै। ए, एतेक आम खेलको, आम अपना तऽ बिगड़बे करै छौ आ तबे छोड़ि कऽ हमरा बहिनी घर से उठा के लाबू तब इहो ओहि लाखमे परसू दबाइए करा के लाबलियै या। कथी उठा के लाबली? अपना मचान पर बैसाल ले राम खेलन जाके कह देल गया अगर आम खाय छै नहीं खाय छलियै। तऽ यामे खेतै ने रे। हे, आम खेतो तऽ तोहर ने बेटी खेतो। हाँ। आ परसू दबाइ करा के लाबलियै, कुरो फुसिया के लाबल को अंगना। हम नहीं लाब। आ एतऽ खाइ छै आम। कचका आम कहै छी? तऽ कचका ने तऽ पकलका कोन गाछी पकड़ गै, गेल? तऽ कचका कथी ले खाइ छी? लुखी बानर छी। बाबू, उ छोरा राम खेलन नहीं जाओ। वही दिना एक बोरा नून लाबलियै, अखनी बुढ़िया कहै छै एक आधा बोरा नहि खा छै। गेलो ई आधा बड़ा नून, आधा बड़ा। गाँव सुन भैया। ना हमर बात, पूछी एकरा से। हमरा के आम खाइत रहे तऽ राम खेलन एला ना तऽ कहै छै कि हमरा से फूल चबी लव करबी, तऽ हम कहली नहीं करबो, तऽ कहलकै तोरा भैया के कहबो ओकरा भैया। तऽ तोरा ने कहलकौ? नहि कहलकै कि बदला लेबो, तऽ एकरा से बदला लेलकै तोरा कोइ। तो ओकरा ने सनल बदला लेलकै गे, लेकिन तू ओकरा संग की करै छली? मतलब तो हम लव ओकरा करते संगे की प्यार करबै? करते, आम खेते, मुरौरी खेते, सुखौंत खेते, तू कथी ले खेबी? आम खाइ छलियै, एक कनिये तू खेलियै। कथी ले खेबही? कनिये। एकटा मे से इतने खेलियै। ओतने खेली? हाँ। एगे हे, यह छोड़ी बिगाड़ देलकै एकरो हे, आम खाइ। हम नहि बिगाड़, हम नहि बिगाड़ने छियै ने। केकरा बिगाड़ लगे? एकर फूल चोभी से के बुझै छै ने टोल में ककर के की संस्कार हम छै से। हम कहाँ बिगाड़ लियौ? तऽ हमरा मारलक। बिगड़ल के की बिगाड़तो ई? जब बिगड़ल छै तऽ ओकरा कते बिगाड़ सकतै? मुँह नीक के सम्हारि के बात बिगाड़ै कर, छै बात तू बुझली तऽ ने? अपने बिगड़ल छ तऽ ई की बिगाड़तो? ए कल मुंह सवाट ले, मतलब मुंह चीर दो कोई फुटा बदर ए, कार्टून की बड़ा है। तना तना करैत रहै छौ नी फुलवाड़ में। गैर में तऽ ई बुझही जे तालीम प्राप्त हेतै। ए एतऽ से गाय पढ़ैत रहै छौ, हम अपना फुलवाड़ में रहै छियै, नहि एबो ने लग तऽ कतौ ओतऽ या नहि रे आम खैहा, हमरो सोर करतौ। हम कोनी गाड़ी रे बदर खसा। जे नहि मारी। बाप रे, छौ तऽ धमकी देखबै छी छड़ी बड़ मुड़ी तोड़िए देबो हम या या या। तऽ छोड़ दही गार की भैया। करबी? आइ दिन से नहि कही हमरा अंगना जाइ लए। एगे से बात एकरा बुझलियै। अंगना नहि दिअ। दुलारू बेटू दौड़ गेलै आ बाप के अथी लए कऽ उड़ि गेलै, से भाँज भए चल गेलै। गे, चल चल तू लए कऽ उड़ि गेलै। ठीके कहै छोड़ छै। दही जो ने बालो। कहै छै। एकेटा बात छौ। तोरा ठीक कर देबो। तू जो भैया। ए छोड़ी, की कहैत रहै छौ? हाँ। हम रहबो ने अपना फुलबाड़ में, छोड़ी तोहर नाच की कहतो फुलचबी रे चढ़ा भैया मा गाछी तर तोरा टुकला खिएबो, वएह वएह हाँ सिखबैत तऽ रहै देखी छी। गाना छियै तऽ गाबतै ने। जो जो जो, की करे? जो, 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 मारबो केलक। मार लगे ने, चोट नहीं लगा देल। नमस्कार। नमस्कार। प्रत्येक वीडियो के कमती में लाइक क्या देबो आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से, फुलचोभी के तरफ से। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।